हाँ। देखी देखी एकर नाम रमखाना छियै हाँ हाँ ई है ई मैथिली शान पड़ै छै सब वीडियो देखै छी हम की ए सब वीडियो देखै छी देखी देखी हाँ छोरी बड़ नटुन छौ गो देखी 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 कते बढ़िया लगै छै देखे मे की हम बड्ड देखै छी इएह कॉमेडिये सब देखै छी हम ए छोरी के छौ गो एहिमे तऽ ई कहै छै घुसक न घुसक न हाँ, ओकर नाम हम नहि जानै। खाली देखै के मतलब छै हमरा। हाँ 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 देखी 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 हाँ, हाँ। ए, देख हम कहे उ छोड़ा जनरेटरा कहलकै जे गो से भेंट करके भेंट करे ला हम जाइ छी ओहिठिना बुझलियै आबै छियौ हरदम तऽ किछो किछो खाइते रहै छी आ पानि पीबे ने करै छी पथरी भए जेतौ बस मरि जिया हाँ तोरे भए जेतौ पथरी आब हमरा हम कोइ मरिए भए- जेबै तऽ की हेतै तऽ हमही मरि जेबै तऽ की भए जेतै तू केना के मरबी आ तू केना के मरबी हम तऽ बूढ़ छियै तऽ मरियो जेबै तऽ कोनो फरक नहि पड़तै हमहूँ तऽ बूढ़ छियै मरियो जेबै तऽ कोइ फरक नहि पड़तै तू बूढ़ छी जा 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 मिस्टर तू तऽ तू बूढ़ छी रह हम आबै छियै आ तब तो बैठल रहता तू आ ई जखनी हम कुछो देखऽ लगै छै आबि कऽ बगलमे बैठल पढ़ै लिखै पर ध्यान तऽ छौ नहि ध्यान कतऽ से था छौ कतऽ मोबाइल पर ए मोबाइल तऽ दुनिया उजाड़ि के खा गेलै तोरा हम मोबाइल देबो हम जब रहै छियै तऽ हमरे लए तू देख ले हाँ तऽ ला हाँ हाँ तऽ से बरू देख अब बेसी कला दिया नहि चलाबियै अगर बेस ए गे आधा घंटा चलि गेलो तऽ पूरा आगि भए जाइ छै गरम भए जाइ छै हाँ तऽ तोरो दिमाग ओहने तो गरम रहै छौ तै खातिर तोहर मोबाइलो के दिमाग गरम रहै। देखबही तऽ 5-10 मिनट मात्र देखिया बंद कए हाँ दिहे है तऽ जो एक घंटा आई मात्र धरेने के धरेने रहिए मोबाइल आगि भए जाइ छै धीप एक घंटा देख लेबै गरम भए जाइ छै पूरा हे ते छौ। एक घंटा नहि देखबही तऽ 10 मिनट 10 देखियै मिनट हेतै। मात्र बुढ़बा के अपने दिमाग रहै छै धीपल तऽ मोबाइल नहि धीपतै चढ़बा कहीं का हाँ डोरीमन कार्टून देख लै छी बाप नहि बाबूजी देखैत रहे कॉमेडी इएह देख लै छी हाँ इहे देखै छी ई बुढ़बा बड़ मारै छै जनरेटर के तऽ देखी तऽ ई राम खेलन कथी लए मारै छै तुलकी वाला बुढ़बा के तऽ हाथ में पिलुआ पड़तै नगरुआ पिलुआ मारि देलकै जनरेटर के देखी तऽ कथी देखै छी बुआ जनरेटर के मारि देलकै रामचंद्रा बुढ़बा करिया मुँह वाला टुनकी वाला मारि देलकै हाँ वीडियो में देखू ना ये बड़ नीक लगै छै देखै लए भाभी हमरो देखा दिअ ने हे पाकै छियै पाकै छियै हाँ धीप गेलै मोबाइल गरम भए गेलै ये पाइप दे पर राखू ने तऽ दे पर राखि देखू माय गए बहुते धीप जा छू तऽ छू ना माय गए हाथ में भाभी बहुते धीप गेलै मोबाइल पाकै छै छूट छूट अगे माय गे माय ये बौआ हमर दिमाग में एकटा आइडिया आयल कथी ये ना सुनू ना हम गेल छलियै हंसुआ कुटबै लए ना तऽ देखलियै ओ अथी कुटै वाला के अथी धीप जे गेल छलै ना तऽ ओकरा की करलकै खसि गेलै नीचा में तऽ उठा लेलकै आ पानि में धऽ देलकै आ धऽ देलकै तब जे हमर हाथ में देलकै ना तऽ ठंडा हाथे से पकड़ के धा देलकै पानि में नहि चुट्टा से पकड़ के पानि में धऽ देलकै तब हमर हाथ में धऽ देलकै नहि धीपलियै से बात है हाँ। रुकू रुकू अभी हम ई गेलै कतऽ मोबाइल लए कऽ देखै छियै कतऽ धीप गेल तऽ की ना बात कर कतऽ दी हाँ कथी करै छियै हाँ आ मोबाइल ठंडा दी ये हाँ भेल आब देखू ने ठंडा गेल हाथ हाँ आब ठंडा गेल ले चलू आब देखू मैल छै लगल रुकू कनि सरफ से माजि दै छियै हाँ मारि दियौ ना हाँ आब देखी तऽ आब गोज उठलै सफा भेलै आब सफा भए जायत हाँ आब नहि आब देखैयो लए नीक लागत चलू अरे माय के माय भाभी देखन कते चमकऽ लगलै हाँ चलू चलू बैठ के देखबै चलू चल पोछू नहि भाइ आब ठंडा गेलै ना हाँ रुकू हाँ नीक से पोछि देबै ना तऽ मोबाइल नहि बिगड़तै तब ना हाँ। हाँ आब से ना की करब राति के सुतल आबू ने मोबाइल पानि में धऽ देब बाबू से हाँ, मांगि के। तकर दिमाग जे लोक के कहै छै गरम भए जाइ छै तऽ पानि पियला हाँ। तऽ अखनो शायद लगै छै पानि पीबऽ पड़ै छै ना भाभी हाँ आब ओ चलबै छी ला आब चमकै है मोबाइल आब ये माय नहि चले भाभी नहि छै हाँ एहिमे पहिले तऽ उजरा देखाइ छै तऽ उजरा कहाँ निकलै छै उहे तो नहि निकलै छै हमरा बुझाइ छै गरमायले छै भीतर ए, से इजोत कम भऽ गेल है तऽ इजोत बढ़बै वाला ई साइड से छै हँ आँय ऊपरो से नहि आबै छै इजोत बढ़बै वाला कहाँ छै इजोत बढ़बै वाला नहि ऊपर छै से एना करैत रही एना का तऽ एना करैत रही तऽ इजोत बढ़ि जाइ छै नहि इजोत बढ़ै छै आब हमरा बुझाइ छै कि हाँ। जे इजोत नहि बढ़ैए कैले बुझलियै कैले? एकरा कथी करू बुझलियै रौद में दऽ दियौ आ ऊपर से जे इजोत एतै तऽ एहिमे चलि एतै ओ ओ सूर्य के रोशनी हाँ हाँ। आ तब मोबाइल में इजोत एतै ए या ना आउ ना तऽ दै छियै भाभी ए लाइट पे इजोत छै देबै दियौ इजोत पर आब इजोत आयत आब देखै छी इजोत एतै कि नहि लगै छै आबै छै कनि कनि का बुझाइया हाँ ए माय जा नहि एलै इजोत ये हाँ हमरा बुझाइया आरो गरमे छै मोबाइल बुझलियै हाँ। ई पकड़ू हम अथी लऽ के आबै छी पकड़ू तऽ की लगे हे भगवान इजोत जा नहि माँ टुनगी वाला लिअ ई की करू एकरा बान्हि लियौ बुझलियै ई भीतर से गरमे छै आरो बुझलियै एकरा बान्हि दियौ एहिमे ना अहाँ डुबो बान्हू तऽ अहाँ बान्हू ने आ तब ई ना तब खुलि जायत बान्हू कसि कऽ हँ आब एकरा डुबाउ चट्टे खुलि जेतै भाभी हाँ। दए दिअ बान्हि लेल भए गेलै दए बान्हि दियौ दए दियौ दए दै छियै ए ए ए ए आहा आबै ना हाँ नीक से अथी करू ना आब निकालि लियै नीक नहीं आरो रह दियौ ना आँय 2 मिनट आरो रह दियौ ना ले और आब नहि बढ़तै तब बढ़ि जेतै की आ भाभी हाँ। आब बुझाइए की हाँ। जेना आब ई जो चलि जेतै ना हाँ, चलि एतै की दियौ ना ए ओहिमे कोन माछ छै तू बंसी पटेने छी गे माछ नहि मोबाइल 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 हाँ ए, ककर मोबाइल छै ओहिमे डूबे ने छी गे बाबू तोरे वाला देखली देखली कि कथी रे मोबाइल के तोरा मोबाइल के कल तोरा पानि में देले मोबाइल के कल पानि में देले दीप गेलै त ई जोते न बारत रहे ऊपर में देलियै त ई जोतिए त तैयो हे नहीं जोतिए भगवान नाश केलही बाबू! कनियो दिमाग नहीं छौ दिमाग नहीं छौ कनियो तोरो ना तोरो ना हम कहलियै जे कल में धोलकै ने तऽ नहि भेलै की तब लाइट में डुबा देलकै हां ने बढ़िया काम कला 20000 का मोबाइल पानि में धऽ देलै मोबाइल चलते आब कहियो त चलते की उ रोशनी एते ऊपर से मेघ से त तब बढ़ते हां 20000 में मोबाइल लेने रहियै कते दुख कए के गे कथी ले मोबाइल के जान में कहलियो ने जे 10 मिनट चलाबियै तकर बाद नहीं चलाबियै गरम अपने हेतै खाली गरम भए गेलै त ठंडा पानि में तऽ देलियै गरम हेतै तऽ राखि ने देतही त पानि में देलियै त ठंडा भए गेलै की भेलै काका? माथा मोबाइल में खराब फोन करै छौ तऽ मोबाइल कतऽ से एरो फोन मोबाइल जेतौ? लगतौ कतऽसँ अखनी भोक्ता गठन होइ छै अखनी विकास करबी अखनी कोनो काम करबी नहि बोलबै छौ तऽ कहै छी नहि बोलबै छै बोलबै छौ तऽ फोन नहि लगै छौ एक बात और डूबबै छै कथी केलको मोबाइल की केलकै बुझली कहलियै की जे हमरा ओहि छोड़ा लए काम रहि गेलियै आबै छियै कने कॉमेडी देखैत रहियै बढ़िया कॉमेडी मैथिली शान कर एकदम झकास झकास नया नया कॉमेडी से आबैत रहै से तऽ हमहूँ देखैत रहै छी वएह छै ने घरमे ओहि ओहि देखैत रहियै तऽ ई कहलकै पापा हमहूँ देखबै कने कला तऽ कहलियै ले देख बेसी कला नहि देखियै गरम भए जाइ छलै मोबाइल तऽ कहलकै नहि देखबै हम ओना गेलियै आ ताबे ई दुनू ननैद भौजाइ देखी मोबाइल के जे काबिलियत केलकै। कहू तऽ कोनो चीज जे गरम भए जाइ छै तऽ पानि मे दै छै तऽ ठंडा होइ छै बुझै नहि छी हसुआ हथौड़ी सोना चांदी सब पानि मे दै छै ये बौआ हसुए हथौड़ी छियै बुझ नाम के ज्ञान नाम के चीज नहि छौ। लगतौ कतऽ से लड़ जड़ में कोई मोबाइल नहीं रखने रहो बुझै छी ना एतने टा छलै अभी जोते नहि पड़ै छै पानि में गढ़ा देली तो हम लाइन में देने रहो तब कहै छै एकरा कल पसा गेलै धोइ कऽ कहलकै इजोत नहि बरै छै तऽ जोरी बान्हि कऽ आबै लाइध मे के धए देने रहै भेलै ने सादा के लागी मोबाइल भेलै ने गुंगा खतम भए गेलै कुआं में चलि गेलै अभी नहि बढ़े ओ पेंशन पैसा दुई बेर के उठल कुआं में देबै तऽ ठीक भए जायत हट हट ए गहिर कुआं जाइत में कुआं। चलि गेलै मारबो मोबाइल मुँहे कुआं में भागि ए जेतौ। मोबाइल में रहलै की आब रहलै की फोन आब कतऽ कतऽ से गेलै? हम पागल ए छी तब काका तोरा एको चीज एते तोरा सब चीज में पूछै हौ तू पागल छौ इजोत में देबै तऽ इजोत एतै मोबाइल में कतेक मोबाइल छौ 20000 के मोबाइल 20000 का मोबाइल मोबाइल किनै ले तोरा पैसा छौ ए गधवी के पढ़बै ले पैसा नहीं हे छौ गधा तू तोर पठबै बाप छै गधा। स्कूल रे हमरे बाप गधा हमही गधा स्कूल जाइ छै आ की एना होइ छै नहि छै दसे मिनट 15 मिनट भागि जाइ नहि गे, छुट्टी छलै मास्टरे नहि गेल रहै मास्टर सब बकनार छौ आ खाली सिखबै छौ एना सिखै सबसँ छै बेसी ई सब पढ़ल छै ई ओहो जे कहलियै पुतोहुओ एतै हमरो आबै छै सेहो सिखा देलकै तेहने बौआ ए, दुनिया में एते संसार में चलल छै पढ़ल लिखल के कथी ले गिनती दै छै तोहे जे एकरा सब बेटा के बियाह करेलही तऽ तोरा ओकरा पूछना छै तू कते पढ़ल लिखल छह नहि पढ़ल लिखल रहती नहि करती कहलियै तऽ अकर दादा छलै ने स्कूल गेल छलियै अकर दादा छलै ने तऽ बगल मे बैठल तऽ कहै चारि जे दिन गेल छलौ गेलियै ने तऽ अरे। कहलियै अकर दादा के जे कते पढ़ल लिखल स्कूलमे अछि हम इहो पढ़ने रहियै कहै छै कि गाय ले खोला ले बगा यौ तब खोला के कोन मतलब भाषा बजै छै नदी नदी भाषा में की पानि रहै छै। देशी मुर्गी विदेशी भाषा चल जबी ओतऽ बैठल अकर ना। अकर दादा रहे महाबूढ़ गेलियै एकरा देखै लए कहलियै बाबा पढ़ल धू पढ़ि लिख के किया धनिक भेलै या चल हाँ, ठीके हम कहल, सोचल पागल छौ, चल पढ़ि लिख के किया धनिक भेलै। नहीं हे बुद्धि के बहुत कमी छौ अंगना आब कह केना करबै हम? पढ़ल लिखल आदमी कथी लए कथी लए ए, बेटे टा के लूरि छै पढ़ै के खतम भए गेलै मोबाइल कते कीमत के मोबाइल के बर्बाद या 7-8 दिन भेल रहै बंसी पटेने रहो लाइद में रहलै कुछो रे, चल आब चल मिस्त्री लए जो बुआ ठीक आब हेतै नहि बनतौ ई सब जो- मशीन डहि गेल जो हेतै सृष्टि केना छै ने मोबाइल के ओकरो लग के दे अभी तो ओकरो ओहो सार के दिमाग में सारे जेतै। मोबाइल की कॉमेडी देखे में लागे छलै हे तऽ तोरे मोबाइल में तऽ हमहूँ बड़का मोबाइल तऽ हमरा देखै छी ने अंगना में लेने रहै छै तऽ आबै छलियै तऽ कखनो देखै साला छलियै। की कहबै आब पूछो चल तऽ चल चल पुतोहुए लोग बैठल छै बैठल छै सब। बैठल छौ सब कोइ तोरे खातिर एलियै हम कहलियै रह ना आबै छौ रामचंद्र के गाके चल नमस्कार हम राम खेलन नमस्कार हम फुलचोभी नमस्कार हम दशरथ ई वीडियो ये हम सब बनेलू है एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै नमस्कार नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।